तोरी बहिन के फोनो नहीं लगे। आइए, केकरा फोन लगबै छियै? केकरा फोन लगबै छियै? जकरा से बियाह होतै तकरा फोन लगबै छियै। आइए डमरू, अहाँ पागल भऽ गेल छियै? कोन जरूरी है फोन लगबऽ के ये? जरूरी नहीं से तू ही पूछै छी हैं? बियाह से पहिने एक बारी बढ़िया जी का बातचीत कर लेबै आ नहीं होतै तऽ भेंटो करबै, बुझले? आ तो सब विशेष फटर फटर नहीं कर जे कह दै छी। हेलो, हाँ। हाय, के छा? बोला ना। आ, आ करी हबे, बोलबो नहीं करी। हाँ हाँ, चुप ना। क्यों ही करी? हाँ, ये हट ना, केना करी ही? क्या है से? कैला से बजती तबे ना। बजही ना, बजही ना, होती कोई। हम बजै छी नहीं, तू चुपचाप रहबे। बकलेल हिया। हेलो। तोरी के अब अब कथी कही? अब अब बौआ, कहलियो हमरा जकरा जरे बियाह होतै ने ओकरा दहो ने फोन। एहे, मिस्टेक भऽ गेलै, मिस्टेक। ढिमकी दीदी के बियाह लागल, जतऽ से फोन कयने छियै। आँय, हाँ, ढिमकी जरा बात करबै? नहीं, बकलेल ही जरा नहीं बात करू, हम अपना मम्मी जरा बात करा दै छी के। हाँ ते मम्मी गई होत न। हम बता। मम्मी। के कोइला हल्ला कर छै? मार काम है घर में। फोन कयने है, एकर बियाह लागल जतऽ से। चल चल, देखी तऽ तू कोन बतियै छलही? हेलो। ए प्रणाम, प्रणाम। कहलियै जे ढिमकी जरा बात करे के छलै। मेहमान छथिन ए, भेंट उट दिया बात तऽ ठीके है। कतऽ ई भेंट से कहि दौथ, हम ढिमकी बौआ के पठा दै छी तऽ नहि हेतै? अहाँ अपने चौरी में भेज दियौ ने, अखन बाहर कथी करऽ जेतै? आ मोबाइल संग में धऽ दियौ, बुझलियै? कुछ कुछ बात करे के छै। अच्छा, ठीक छथि, तऽ हम अखनते मोबाइल संगमे धऽ के आ पठा दै छी तऽ नहि होतै? आ होत नहि, दऽ दै छी मोबाइल हम ओकरा संगेमे दऽ दै छियै। आ ठीक है, ओहि ठाम पर आ होते होते। हाँ, ये ये कतऽ लऽ जाइ छी? बड़ा लाज होइया, बुझली? लू ने मोबाइल। नहि लेबै मोबाइल। ये भेंट करे ला बतबे, बिना मोबाइल के केना भेंट करबै? हमरा नहि, हमरा, हम बियाह करबै। अहूँ चलू। दे दे, देखी देखी बेटी केहन बा बा चुप त अपन बेटी लऽ लियै ने रह की। आ की है? बियाह होत, चुप। आ बियाह होत तऽ साँझ रविया से भेटब घाटब तऽ कनिका धाक खुलत। पहिले जमाना में लोक 10 दिन दूर रखै छलै, आब उ जमाना में लू ना, कते लऽ जाइ गे मोटकी के। हे, आइयो लेती मोबाइल, केकरो दैये देतै। जखन हमर मुँह तो तते चुपे बुझै छी। नहीं नहीं, हमर बेटी नहीं जा। जाओ ना, मेहमान ही देखी तो नहीं, जाओ ना। हे, कहलक अथी चौरी नहीं हम मेहमान घर से अगाड़ी। नहीं, हम अकेले नहीं जाए। झमकी के कहियो ना जाए। फोन उन जे करते तऽ हम केना उठेबै? हमरा बोलियो नहीं फूटत। कतैया गे बेटी, जाही कनिका करा दे। फूफा के फोन अयतू नहीं तो उठा ली। ई चोपिए सब दिन के चोपिए रह गेली। एकरा जरा हम जाहू के नहीं मोर करे ले ली जरा, चला जा। और ना, अब कनिके दिन के त मेहमान हो, ले ली आ चोपी जो जाओ। देखी त चुनरी ओढ़ बियाह के भऽ छी, गेल। फिरते से। एना के राखू न, कथी कथी आ छाट दे देत ना त लैत रह, बियाह के बियाह करते रह जाए। ओना तो हम मर्दबा से कते रिक्स लऽ के अहाँके हम केना केना के बियाह लगेलियै, अखन त भेंटो करे ला पठबै छी। आ ई देखी त घोघ टनी अखन त से एकटा मोट चीज से पसंद नहीं करै छला। देखी त खुश केना अच्छा, आशीर्वाद लेल के बेटी जांग में जाई है। केना कला मिली छै, चल ना। जा जाओ, चिकन से बतिया के बेटी ककरा देखिन तू ही ई चोपी कुछ कहि हुई देती कहूं त बेकार के हरै कि नहीं जाऊ मेहमान। अरे अरे, तू कतऽ जाइ छी रे? तो कतऽ जाइ छौ काका हौ? रौ सार, सार, हम कतौ जाइ छी नहि जाइ छी तोरा ओहिसँ कोन जरूरी है? आ हम कतऽ जाइ छी नहि जाइ छी तोरा काका ओहिसँ कोन जरूरी है? आ भतीजा है बेटा, जाइ छी जकरा जरे बियाह नहि होते हमरा ओकरा जरे जाइ छी भेंट कर। हमहूँ जाइ छी ओकरे जोरे भेंट करऽ तोरा जोरे। गेले कि नहि गेले? जो घरे एतै बियाह कऽ के घरे तऽ भेंट कऽ लिहे। बियाह कऽ के घरे तऽ तू भेंट कऽ लेबो ने। रे रे, तोरा कनबोजा उड़ा देबो जे कहि दै छियो। हमरा पर्सनल बात करे के है ओइया, तऽ तू कथी करबे ओइया? आ तऽ हम कहते ने रहबो, खाली मुँह देखबी मात्र की हनो जे। निकल जो जो। हम नहि जल्दी। जाय वाला छियो। सार, जेबे कि हम चपलिया देबो जे कहि दै छियो। नहि जेबो हम। तोहर जुतियावा के चाहे चपलियावा के, जुतियाला चपलियाला, लेकिन हम आइ तोहर पीछा नहि छोड़बो तऽ नहि छोड़बो। अरे तोरी के तोरी माय के। अच्छा ठीक है, माँ आ जाइ छै तऽ चुप्पे चापे रहिए, एक शब्द नहि बजै जे कहि दै छियौ। तऽ हम तोरा कहाँ कहै छियौ बजबै? इहे जे अगाड़िए से जे कहि देला रहिता तऽ होते तऽ हो हल्ला नहि होइत। चल तोरा माय, चल। चला। जल्दी रे रे रे, तोरी माय के। फेन कहि तोरी माय के, लड़का के ये संस्कार रे, लड़की जे देखतो तऽ बियाहो नहि करतो। आ ठीक है, ठीक है बाबू ने चल आरामे आरामे चल ले आ एना गर्दा नहीं उड़ाबे ना कपड़ा खराब भ जेतै। ए हम झाड़ देबो, नहीं टेंशन ला। चल। चल। सबटा घिना गेल, कही दिन के सर सफाई भेल भेल के ये की घर में चाची दुनू घरे कहि देलियै, काका के, बड़का काका के, चारू घरे कहि देलियै, आ नाना के, नाना के चाचा के, आ काका के, आ मामा के, तीनू के कहि देलियै। कहलियै सबके अभी नौता नहि देलियै केकरो, सबके खाली कहलियै अभी। हाँ। लख बाबा ला कहीं चली तल कहला तऽ हपलेस होइ छै, अखन ते कहऽ के जरूरी छलैया? कहलियै पागल आदमी, हपले उप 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 करी हब। 150, 200, 250, 300 बरातियो रहत ने। देखी तऽ रे लखवा वाला कहे के तऽ टाइम होय है कोनो चीज के कि जखनी मन तखनी होय गेली, केकरो घरे न तऽ चलि एली। हाँ गे सारपति, नकी नथिया टीका आ झुमका झुमकी लगबै तोरा फुर्सते न तो तू काम और हेबे, हमरा काम क के देबे। नहीं पहन लेबे, अपन वो उजरा साड़ी पहन लेबे विधवा जी का, नहीं पहनबे नथिया टीका, तू अच्छा बना देने। गे बेटी झमकी बाबू ला दे बैग धरा ई बैग में अथी चल ले छौड़ी लागी कहलिए। केकरा लागी? झमकी के काहे फराक ले ले एकटा छोटका। हाँ। कथी फाड़? उ गेलैया। कतऽ गेलै? कतऽ गेलै? के मागे ढीम के जा रे। कतऽ? मेहमान फोन केल के भेंट लागी तब भेज देलिए, भेंट करे लागी। अबा! बेसी बेसी दिमाग, बेसी दिमाग भऽ गेल बेसी है। हमरा तोरे दिमाग खा। आब फोन केल के तऽ कहल के भेंट करा दे, तऽ पठा देलिए। तऽ ओकरा घर ही भेज देती। तऽ की तऽ देखू तऽ हम देखू तऽ खाली तू एतबे कर। कथी करी? ओतबे नहीं करती तऽ कथी करती की? कर मौगी। अहाँ के अनुसार सिखाई के ना। कर ना, तू कर ना, ले ना, कर ना। केना जा के हे? हमरा तऽ बेसी लड़ू नहीं, हम छोड़ छाड़ देबै, नहीं चलैत रहबै। हमरा बियाह के कोनो टेंशन नहीं है, कोनो हमरे बहन के बियाह नहीं हब से ओतऽ तान देखा के हमरा लग बजजी मोटकी के तऽ बियाह नहीं होइ छलियै आ लड़का खोजते खोजते हमरा पता नहीं पड़ी हब आ नटंकी देखे नटंकी सबके हम ही झेलैत रहू। एकटा धबली के कोनो चीज नीक बेजा सिखाउ तऽ घोघ तानि के जाय लगलै, घोघ तानि के घोघ मुँह ही कहीं के। बजियौ ने, कहाँ कुछो बजै छियै? गे बची न, घर रे छै मुँह लटकेने जे नहि तहु मुँह लटकल छै। गे बजी न, बज बजियौ न अहाँ, बजियौ न। नहीं बजबै तऽ नहीं बाजब। अंकल, ओन्नी से नहीं बजतो, वही बजा ना। ओहो, हम कथी बजी? हमरा तऽ अपने टेंशन होबऽ लागल। दाय भाई, क्या टेंशन कथी के करी छा? पूछो ना, ऐसे पहले कोनो बॉयफ्रेंड छलिया? बोले रे तेरी कहलिया। नहीं देखै छी कतौ से पत्ता तोड़ि लै। कहलिया जे कहू ना, केना चुप भऽ गेलियै? छमके। कथी या? बौआ, के हबै ई सब? अहाँके साई है। है लबरी कह के नहीं तर निमन मुँह से पूछी जरा टटा ले बोले निकाली हबा। के हौ के है? एकर बियाह लागल है जे एकर घर बा। घर वाला? हाँ। एकरे जरे बियाह होतै? हाँ, एकरे जर होते। जाओ वहाँ जाओ, हम सब आपसी बात करै छी, जाओ। हाँ तो करू न होया। हे ओना देखे में बड़ सुंदर है, गाल हाथ सब फूलल फालल है। हे। हाँ, थायराइड के बीमारी। एकरा तो भाई सब दिन से ई लब लब करत रही। हे ई जे फिल्म में के नहीं है? हाँ। वो जो जूनी लेवर रही है, सेम तेहने लग बड़ निक लगी देख। हाँ तो जाओ ना। ढीम की है, कथी नाम हम दूल्हा के, होखे वाला दूल्हा के हमें पूछिया नेमात कहलिए, नाम की भेलै अपने के? हमर नाम? हाँ। हमर नाम डमरू। डमरू, कते नीक नाम है। तो होते हम जाइ छियै, बतियाथिन। आर कुछ पूछू ना, आर कुछ पूछू ना। ये कोन बियाह नहीं होते, दूरा पर नहीं होते सब पूछबै। आइयो पूछलू सब बात। दूरा पर अयतै नहीं तो नाक में बंसी फसेबै आ घिसिया घिसिया सब बात पूछबै तो नहीं होता। लो हम जाइ छी, जाइ छी ढिमके आइ। बजियौ ना, बजियौ ना, कहलिया। बुझी ना, ई सारे में बात करी ही। हाँ? ले ले जा, ले ली। नहीं बजा के चाहिए कि पूछी न गई कैला नहीं, कैला लिया तो कैला लिया तू। सही में नहीं बाजि रहल है, बौख है कि कथी? पै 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 करे है। काका, चला, ये काम नहीं हो बने वाला, लड़की बौख है। हाँ, हमरा सेहे बुझाइए। देखै छी सरे में बात करी। देखो, ई सर ने बात करी है। चल आइए से निकला घर से। जाइ छियै हाँ हाँ जाइ छी बैठू ने ए, भेल नहि कोनो बात जाइ छी हे चल चल तनी मन भेलू ने आब आँय बाबू आब करू के माय के हमरा बुझाइ छल पर राम छूट गेल तेना छूट तऽ गेबे नहि कैलू केना बजती मर्द मानुष के आगाँ में देखी तो आगे बियाह करबी तऽ नहि बजबी साइ जरे बजबै गे के माय के माय हमरा सीधे छल करिया जा पलटा वाला तैने सुखटीपुर वाली छलियै ल चलि आयल घरे चल नहि तऽ रस्ते ने मरि जेबू कहूँ रुक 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 जा दही ओकरा के चल अकेले छियै पेरा गेल काम करिते करिते हे हे कत्ता भेंट भेली कि नहि हाँ भेंट तऽ भेलैया अरे बा तऽ मन कैला छोट भऽ गेल लड़की पसंद नहीं आयल की मम्मी लड़की बौकी चली है ई सारे ने बाबू ए ए एना सचो हाँ ये कथी सही कही है तऽ सही नहि कहै है ये बौकी छलैया हाँ फोन कऽ कहि दियौ बियाह शादी नहि करबै तऽ ओकर भौजाई कहलक कि बड़ सुंदर कहाँ ई बात सब कहलक कि बौक बता दिया सुंदर तऽ है सुंदर में कोनो कमी नहीं है लेकिन बोलता भगवान छीन लेने है मान के चल हम जे बजबै आ भाषा नहीं समझते तऽ हमरा धऽ के थोपिया देत ए से बात मम्मी ओ वही लड़की जोड़े एगो आरो छौड़ियो आयल छलै हमरे हाथमे के है आय आय ओहो बौकी छलैया नहीं तऽ ओ जे बड़का होत ने हमहूँ बड़का भऽ के ओकरे जोड़े बियाह करबो रे चुप बियाह करबै तऽ नान तक लाभी टूटला ना बियाह कर के बात कर ले छ तो ये के छलिए यही वो के छलै ओकर कहै छलै फुआ होत हमर जकरा जरे बियाह लागल से एकरा एने लेल ही बौकी मिलले बाबू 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 मारो हम अखने मर पिता ला देबै डंगा के छाड़ा के जे तो कहि सही दै बात कहे कि ये कोटा लड़की त बढ़िया जाके पसंद नहीं करे कहलू ना की भ गेलै बौके है त आय छियै। कैला तू करा देने तो अपना भाई के त सुंदर है नी आसन के त घोपा तपा नहीं ही ना हम नहीं करबे तोरा फोन कर कहि दही जे नहीं करते शादी विवाह त देखियौ। ए मिला बेर में अपने कहू ना केना छी आ ई कह में नहीं होई कह दियो ना जाकर तू कहि दही तू कह दही कथी हम लोग के ठिका लेने छी आय हमरा नहीं कोनो मतलब ह तो हम नहीं जा छी कह तोरी के सार के हम अपने कहि दै छी फोन कऽ के त कह दियो ना हेलो हाँ कहले बियाह शादी नहीं करबै हम सब एनी से किया किया छोड़ि दियौ ए हमरा लग विशेष अथी नहीं बाजू जे कहि दै छी विशेष हेरी फेरी करब तऽ मारब बलक अखने हम ले बियाह शादी नहीं करब जे कहि दै छी ये एक बारी चलि जाइ छी बाहरे कमाइ बोले कमा के अबै ओनी से नहीं तब शादी विवाह के बारे में सोचबै बुझि गेलियै एहि बारे नहि तुलियाइ वाला है नहीं तुलियाइ वाला है।